अपने एक हफ्ता पहिने तक कतहु नहि छलियै। जी। आ एक हफ्ता बीचमे पूरा अपने भरि दिन भरि भरि दिन समय दऽ रहल छी। एहिके पाछूके कारण हम नहि बुझली। ओ गंगा सागरके प्रसङ्गमे, रामनारायण मिश्र जीके स्टेचू बनाबऽ लगायतके प्रसङ्गमे अपने पहिले एक हफ्ता पहिने नहि छली किछु, लेकिन एखन बहुत एक्टिव भऽ गेल छी। नहि नहि, एना हम एक हफ्ता पहिने, एक हफ्ता पहिनहु छलियै अहाँके, अभिये नहि अहाँके। वास्तवमे कहब तऽ हमसब खास कऽ हमसब अहाँके माने एहि अभियानमे जे हुनकर एतऽ शालिक बने से लगभग 4-5 सालसँ एहिमे लागल छी। अच्छा। आ एहि क्रममे अहाँके जहिया राम माने आदरणीय रामसरोज यादव जहिया माने भौतिक पूर्वाधार विकास मंत्री रहथिन अहाँके 2078 सालमे, तऽ ओहि समयमे अहाँके हुनकर माने मंत्रालयके सलाहकार हम सेहो रही अहाँके। ओहि समयमे बात भेलै जे माने एतऽके विभूति सब छथिन अहाँके, जे देशके लागि अपन पूरा पूरे समय पूरा जीवन समर्पण पूरा माने करने रहथिन, तऽ हुनका सबके सेहो अहाँके शालिक बने, हुनका सबके नामपर स्मृति भवन बने, ओहिमे हमरा सबके पूरा ओहिमे जोर रहै। एहि क्रममे एतऽ सप्तरीमे सेहो सेहो बनलै अहाँके ओतऽके शहीद सबके सबके, चाहे जे प्रजातन्त्रके लागि जे सब अपन समय देने छथिन, जे योगदान देने छथिन हुनका सबके। धनसो जिलामे कएटा अहाँके, जेना अरविन्द ठाकुर जीके, अरविन्द ठाकुर जीके हुनकर स्मारक बनलै महत मानू अहाँके अहाँके लोहना गाँवमे। अहाँके महोत्तरीमे देखबै, महोत्तरीमे गणेश नेपालीके आ मिथिलेश दुबेके दूटाके हमसब ओहिमे ओतऽ पूरा लगानी लगेलियै। जनकपुरमे देखल जाय तऽ रामनारायण मिश्राके आ दुर्गानन्द झाके, जे दुर्गानन्द झाके अपने सब देखैत होबै जे जतऽ लादो बेला से गाड़ी बढ़ै छै, मने 6 लेनके जतऽ अहाँके टर्निंग छै अहाँके, तऽ ओतऽ राजेश्वर नेपाली जी रहथिन ओकर संयोजक, तऽ हुनकरे अहाँके 40 लाख रुपैआके अहाँके के मने ओतऽ बजट पूरा देल गेल रहै जे स्मारकके लागि। ओतऽ ओ काज ओतऽ भेबो केलै, जेन तेन मने काज ओतऽ मने ओतहो बनलै। एतऽ सेहो छलै अहाँके लगभग 3 बरिस पहिनेसँ अहाँके बजट एतऽ राखल गेल छलै छलै। हमसब ई तऽ प्रक्रियामे कहबै तऽ एकर प्रक्रिया पुगाबऽमे अहाँके 2-3 बरिस लागि गेलै।